भिनसरे आयल छियै गन, कभी खाना पीना बनतै? कते रौदा भऽ गेलै, हमरा उठा दू ने ई खर, हम जाइ छी भनसा करब। अहाँके तऽ ओहने रौदा लगैत रहबै। ठीक है, कोनो बात नहीं, जाओ अहाँ, लो उठा दै छी अहाँके। लिअ, ठीक है, लू हमरा उठा दू, आब आबि बेरिया में एके बारी। चलू, अहाँके पीठे पर हम अबै छी। चलू ना ओ। कनिके है, चलू ना, अहाँके 2 मिनट के 5 मिनट के बाद हम अबै छी, चलू ना। कते रौदा भऽ गेलै, कखनी जेतै मर्दबा के कहले चलू ये जौरे जौरे, तऽ नहि एलै गन आ हमरा पठा देलकै। एक भिनसर कखनी हम भनसा भात करबै भगवान, फेर बेरिया में अबऽ पड़तै। बाप रो बाप, रौदा लग। एहि टोला ओहि टोला घुमि गेली आ केकरो नजर न पड़ी। सार कतौ जाओ टाइम पास करे तो तोरी के जाय दे यही टोला। अरे तोरी के भौजी छियै? हाँ भौजी छी, कथी है से? नहीं कुछो, कल एक चौरी दिसन से अबै छी। तो देखाई नहीं हवा से? नहीं नहीं देखाई। आ भैया के नहीं देखे छी? भैया खेते में रह गया। खेते में? हाँ। एक बात कहू भौजी? कथी? कहू कि ना कहू? कहू ना। एक बात कहै छी भौजी के बड़ हंसी लागत। हे, ओना हाथ केला धरै छी ये देह और पा। नहीं नहीं भौजी, हाथ ने धर से सुनू, एगो बात कहै छी आके बात कथी कहू भौजी, एगो एहन चीज देख लेली। नहीं नहीं भौजी की कहू, बड़ बढ़िया बात है, कहू ना तो आके हंसते हंसते पेट। हाँ तो पहले कहब तब ना, अपने दांत चियार नहीं छिगन। ई कहे वाला बात रे भौजी। ये केना करै छै ये कोरहीबा, केना करै छै गन? हाय, देह हाथ पर हाथ धर से भागल न, अपना तो बियाह होय न होकर कोर फुटता कहीं के केना। ए भौजी एगो बात कथी कर छत? ए टाटी वाला देखो ना, देह हाथ पर हाथ धर है। देह हाथ पर हाथ धरे है? आहे रे बा रे चार रे चार, तोरा मन में कथी चलियो रे? कैला हमरा घरवाली के देह हाथ पर हाथ धरे छी? से बात कहियो, कोर फुटता के देह हाथ पर कहे नहीं हाथ धरू त हाथ धरे। से बात तो मार खाए वाला बुद्धि एकरा है। मार दे है ओ ना, तू केला दे में फाइट लगे मार देला। भागल कि नहीं? है मार दे तोरा, कदी तोरा घरवाली के कदी कलिया? तू कते हाथ धरे वाला चीज है अरे हाथ के में कौन बात होई? भागल से मार सार, भाग तू, तू दे हाँ, एक बात कह दे जो भैया, बहुत जैसे फालतू बात करी जा तू। कथी करबी रे? कथी नहीं, तोरे बहु हो। हाँ तो कथी? हमरा कहियो ने बहु होती से होतो तो होतो, तू भागले से नहीं तो आरो मार खा लेबे तू हमरा हाथ से। हमरा निकल से ले। कहियो काम लगतो तो देख दिखा देबे ठेला रे सार, भागले के नहीं भागले तो खून कर देब तोरा। ए अपने मने खून कर देबे, कथी के लिए हम ते खून कर देबे? हाथ के ला धरे छी से। अरे भौजी आके दे बात दे जाई साई साई बोलब। देखी देखी सार के, हमरा अगाड़ी में जे एना करे, हमरा परोछा में आरो केना करे हो दी। मारू ना मार के वाला के मुंह कथी तकै ए अपने मने मारबे। हां तो मारत नहीं। देखू भौजी कह के चिप कोनो खराब बात नहीं कहलिया। तार भागले के नहीं तो एले से तार आइ दिन से हमरा घर वाली के आसपास देखलू ना तो तोरा ने तोरा परछाई के काट देबो हम। ए त आइ दिन से तोरा घर वाली के कहियो हमरा सामने में परछाई लावे के गेले के दियो एक तोरा घर वाली के छोड़ के नहीं, तोरा घर वाली के परछाई के सेनोरा देलियो त फेर भाग न तो आया। अहाँ के कत भेट गेल गई यहाँ? रास्ता पर भेट गेल त जेकरो ने केकरो जाने मुंह लगबैत रहे। चलू आइए, अहाँ के डॉक्टर कहले हब जे नशा पानी न करेला, त अहाँ कैला करै छियै? नशा पानी हम करै छी ताहिमे हमर गलती है? अहूँ के कहले हब ज्यादा मर मसाला नहीं खाएला, त कैला खाइ छियै? त अहाँ के गलती न हब, नशा पानी करै छी त गलती नहीं त सही है। हम खाइ छी त हम अपना बाप के खाइ छी कि अहाँ के बाप के? रे लकबा वाला, हम जानै छी तू अपना बाप के खाइ छी, त पैसा केकर खत्म होइ छै? सार एहि ला तोरा जोरे हमरा नहीं पटी छै, एहि ला देखी छी दोसर सबके घर वाली जोरे अत्ते मिलान आ तू त एनी टाइम हमरा जोरे लड़ते रही छै। त तोहर चाल चलन जेहने न कहत। हाँ हाँ हमर चाल चलन खराब है रे, तो कथी मारबो कराब? त कथी मारे वाला चाल करबे त मारबे करबो की? हमरा मारबे ओही ला त तोरा धिया पुता न होइ छौ, पाप खहेट रहल, लोग सब घर वाला के पूजा करी छै, रह तू ही। हाँ त जो ना, जेबे त चल जो ना, कतियो बे ना तू घर में आबे। त तोरा से हम मार खाओ। मार न खेबे त कथी करबे? ये अपना सब खेल के सुगा उर मनावला। सुगा उर, मैना उर, मैना उर, पत्ता उर गे, पत्ता उड़ है। हाँ तो उड़े ना है। कता उड़ी पत्ता? उड़े है। उड़े पत्ता, पता काटि देबै तऽ उड़ि जाइ है। नहीं उड़े, हम सब उड़ा दै छियै। कैला साइड होबै। उड़ा के देखी। ए कथी कर छी गे छोड़ी सब तू सब? कतौ कर छी तोरा से को मतलब हो? हम सब कुछो करबो, पूछा वाला बन नहीं है। है मारबो ने एक झापर हम जेहन से बजले है। कत बेला भैया? हाँ ई भेलो ने बात। सुन ना, हम जाइ छी घरे बुझले, हमरो पसी देखित रही है, हम अबै छी की होती जा भैया के खेल अपना ये आउट छले भागल। हम नहीं आउट होबो। आउट छी तू, आउट भागल छुन बच्चो ने बचिया। तोरी के दिमाग खराब सर, गाँव में छली तो मूड ऑफ कऽ देलक, उ चौरी में छी तो कोई भेटबे न कऽ लिया। वहू चोरी में कोई न है। सर देखिए गाछी से वही कतारी जाए छी, कहीं कोई होतै जाइ छी ओकरे से टाइम पास करे। रे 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 कतऽ जाइ छै? ए कथी कहियो भैया, तू सब केहन गांव में हमर शादी करा देला, केहन लड़की से। जा जा रे कथी भेलौ से? ए कथी भेती भैया, दिन रात किच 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 किच। रे कते सुंदर तो तोर कनिया हो, की भेलू भाई? मुँह सुंदर होए से होती भैया कि व्यवहार सुंदर होए पड़ले। छोड़ा हमर बात, तू नौकरी से कहिया आयला? ए हमरा तो भे गेलो 1 हफ्ता आयला भाई। तो ये एनी कत? रे अपने खेते गेल रहलिए बुझले, पशु उसी धान काटल है न से देखे गेल रहलिए। अयो तू सब खेत के काम करी छह? अरे अपने खेत है, अपन काम करे में कथी के लाज है? हाँ, से तो है भैया। तो लेना ठीक है, हम अभी जाइ छी बाद में बतियाब की। अच्छा ठीक है, ला जा। सुना ना, हाँ। नहीं होतो तो हमरो कंका एगो लेबर तेबर कुछो में काम लगा दिहा। अच्छा होती होती ले बाद में बतियाइ छी। हमहूँ ओनिये चैन से रहब, घरे नहीं रहब। सब सरफो निकलि गेलै आ एते कपड़ा ढेरी लागले है। मर्दाबा के कहबो बड़का बड़का आनि दियो पैकेट, आनती ना चीक लेतै। कोरही बा कते निकम्मा है कि जाने गेलियै, कंजूसी लेखा इतनी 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 इतने सब सामान जोड़ जोड़ के लतै, खुच खुच लतै, लेकिन एक मुश्त नहीं सामान कीन के ला देते। आ जत्ता गेल ओतै सटि गेल, एक भिनसर गेल ही खेत ल, न खैने है न पीने है, आ ओने पजरा में पजरा सटा के भागल है उमरे। ए कपड़ा धोइ छियै? नहीं अहाँ के धोइ छी। बाप रे कैला खिसियाल छी? 200 रुपया जाइ छी सरफ कीन के लाबऽ। सरफ निहट गेल से? लाबै छी 20 रुपया वाला त नहीं सटतै, आ एते कपड़ा टाल लागले है। ये एते ते सरफ एके बेर उझल देबे त नहीं हटतै। और बात करी हबे नु देखै छी पैसा जा पर्स तो बुझाइ खेते में गिर गेल हो भाई। कत छोड़ देलिए? ए बुझाइ खेते गेल रहलै, खेते में गिर गेलै पर्स। वहू के ढोंग ने रे, आ के होती ल लेने तब? ए न होती ले ले देखै छी, जाइ छी हम देखै छी। आओ देखने जल्दी से। होती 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 लू अबै छी। कोनो काम एगो सही से नहीं करी हब, की हने की जाना गेलिए, जत जाई ओती सामान छोड़ के चलि अबिए, आ ककरो नजर पड़ती तो रह देतै, भले ल लेती सब हे। ले कहिए ता। हां कहि ना। हैं? हां ना। आ छौरी सब कहि दे छु बेईमानी नहीं करिए। कह ना पहले। न त कहि दे छु मतारी के चिबा के खा जबो। हैं? वहां बातो नहीं बजिया, पहले कहा ना। ले कुत्ता उर। अरे मारे कुत्ता उरी के। ये मार हे देव हाथ करा धर छ, हटे रहा ना। ए त दे बात त कोनो छुआइन भ गेलौ? हां छुआइन। आ चल ले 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 दूसरे बात कर छी ले चल चल। ए अब मैना उर, सुगा उर, आ सुगर सुगर उड़ी के उड़ी के। कथी भेलौ? हाथ धरे अपने मरे बा। ए दे बात कथी तो तोर खून कारी भ गेलौ? हां भ गेलै कारी। सार के नतरी के तो बजिए कथी है? बोलतै नै। ना तुरिया के बेटी नहीं त नाके से खाली बजी। करफुट्टा नहीं तो ओना जे बोलबे न त नाके तोड़ देबू नाक वाला। अरे वाह ए के और बात बजे जी चोरी के देखी न गई। अच्छा एगो बात कह तोरा सुन त, ए ई चोरी के बात बढ़िया लगे छ। त हट के बोल ना। के हट सुन एगो बात कह छी। ए ए ए ए ए ए उठ त। कथी हो? ए उठ न पहिले, उठ त। कथी है? ए तेकरा सब जोरे कथी करै छी? अरे बा ए उठ त के। ए कथी तोरा सब जोरे खेलित रहली ना? नहीं खेलैत रहली। खेलित रहले से ठीक बात है, लेकिन ओकरा सब के देह पर हाथ ओना कला धरै छी। अरे भाई कौन आदमी केते गोलाई के तोरा देह पर हाथ देले के झूठा? अभी मारते मारते में कोनो तो छाप बे सार। ए तू ओना केला बजै छो? कथी हम एहन कह देले तू ओना बात बजै छो? देखै छी देखै छी देखबी तू। हे कह दे छियो कथी मारती हो? रे। ए के छोड़ धर न लग, देखै झापड़ देखै छी झापड़। छोड़ के केस केस कथी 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 करियो हमरा? ए के छोड़ सुन तके सही से कहियो। ए अब केकरो देबे ने बिल्ली? मर मर।